केन्दुझर बन्या आशंका ना तथापि प्रशासन संपूर्ण सजग थिबा कहिसेंति अतिरिक्त जिल्लापाल। आज सुरक्षा दृष्टि जिलार समस्त स्कूल कॉलेज को बंद रखा जायतिला। विपद संकुल अंचल लोकंकु स्थानांतर करा जाय बन्या आश्रयस्थल रखा जायछि। सेमानंकु प्रशासन पक्षरु खाद्य जोगाई दिया जाउछि। आगामी किछि घंटारे उपरमुंडरू आसुथिबा पानी आनंदपुरे पहुंचबार संभावना थिबारु प्रशासन संपूर्ण सजग रहिछि। वर्षार परिमाण धीरे धीरे कमिया सह किछि अंचल बन्या जल मध्य छाड़िबा आरंभ करिछि। विभिन्न नदीर जलस्तर मध्य धीरे धीरे कमुछि। वर्षारे भांगी जाइथिबा घर उजुड़ी जाइथिबा फसलर क्षयक्षति आकलन करी सरकार को रिपोर्ट देवा सह हिताधिकारी को खूब शीघ्र क्षतिपूरण दियाजिबो बोली अतिरिक्त जिल्लापाल कहिसेंति। लोक मानकु आमे सेफर जगार मध्य आनी रखिछु तेणु आमर सिनियर अफिसर पीडी सेठी सीडीओ पूरा अछंती सेठी रहिଛନ୍ତି काली ठारू मध्य सेठी अछंती। अन्य तेलकोई पीआईटीडी तेलकोई अब मासपाल पट मध्य आइछि। अन्य जगह पीडी डुडा मध्य आमे देइछु सारपड़ा पाटना पई समस्त जगार जिल्ला रे इ कराइछि। अफिसर माने सिनियर अफिसर माने तत्वावधान चलछि ठीक ठाक। आपण जो पचारुथिले क्षय क्षेत्र कथा तेणु लोक मानु पॉलिथिन त आमे इमिडिएटली देइ दउछु जो माने असुविधा रे अछंती एवं क्षयक्षति पई हमर तहसील माने पाटना हो सारपड़ा हो जो अन्य जो जगार जो वर्षा टिक अधिक आइछि जदि घर भांगी तार इनक्वारी करी से माने इमिडिएटली हमको रिपोर्ट दउछन्ते एवं काली सुधा मध्य समस्त रिपोर्ट प्राय हम पाके पहुंची आसिगले रिपोर्ट हम आपनको जणाई दे।